घरबा सब चलू ना। आई बउआ के भागेलै मूड़न, सुबह शुभ घरबा सब चलू ना। सुबह बोल मौसा, सुबह बोल फूफा, सुबह बोल मामी, सुबह बोल मामा, सुबह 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 चलू सब घर बउआ के मूरन आइ भऽ गेलै ना। सुबह सुबह चलू सब घर बउआ के मूरन आइ भऽ गेलै ना। ये साली जी। हाँ जीजाजी। ये जुगमे करला भूल करै छियै। आँय, नचत नचत तऽ बुझियौ डाँड़ पीठी टूटि कऽ इकट्ठा भऽ गेल। कते नचलियै गेलियै। आँय, डीजे बजलै, अरे। ढोल भी बजलै। अरे एखनो चलू जल्दी घर। एहन खुशी के दिन फेर दोबारा आयतै जीजाजी? आँय। आइ हमर बेटा के मूड़न भेलै, खुशी के मारे तऽ फूल नहि समय छी। मैगे मैगे। हाँ बेटा। घर पर जाके की हेतै? घर पर जाके सब सुतबै, कियाकि तोहर मूड़न करेला के बाद सब गोटे तऽ होटल में खाना पीना खाइए के अइलौ हन। हाँ। ताहि दुआरे घर हम कहाँ खेली खाना ओतऽ पारू? आँय? जीजाजी। हम तऽ बस ये मुँहे छी अखन तक। गई मैं गई बुझी तोहर मौसा दू थारी आय खेलकै आ तैयो। आयो तू मामी के बगल में बैठ के नहीं खेला? हाँ। बौआ, एक थारी दू थारी से की होतै? घर पर रहै छै तऽ पाँच पाँच थारी खाइ छलियै। जीजाजी कोई बात नहीं है, चूड़ा है घर में राखल, भूख लगते ना तो अहाँ के दाल बूट के साथे दऽ देब। तऽ चलबै घर। ये दा हमहूँ आधे पेट खैले, हमरा भूख लागि गई गेल है। खेलरिया, चलू ना पहले घर ये। हम तऽ साफे नहीं खेलिए हन। लेकिन हम तऽ थाकि गेल छी। ई छौड़ा गधा टा के बग उतर उतर। ना ना। उतर ना। जा से से देख तो गे। गुदुआ हाँ बाबू रे। मूलन के भोज कहिया करबी अपना? जा हाँ जीजाजी। आँय? कहलहुँ की कहिया भोज कर रहलियै हन? बुझियौ, हम देखियौ। कहबे ने केलियै यहाँ। आँय? आइ तऽ बुआ के लोट कटा गेलै गंगा कात हाँ। सिमरिया में। हाँ। तऽ भोज भात जे है ना से काल्हि करबै गौआरी के। काल्हि खिना? काल्हि खिना। हाँ। गौआ के खुएबै? हाँ, कियाकि देखियौ ओहिमे केना की व्यवस्था रखने छियै से हमरा कहब तब ने, हम गार्जियन तुल छी। अरे बुझलहुँ? सब कुछ अहीं के कहब। आँय, कियाकि जकर जे खाइ छियै गाँव घरमे सब दिनसँ खाइ आयल छियै, हुनका सबके नहि खुएबै? अरे बेटा बेटा बेटी के तऽ अभी शादी बियाह नहिए होत, कम से कम मुड़नो में तऽ खिया देबै की? हाँ, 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 हाँ। आँय, खिएबै कि पूरी नहि? तरकारी रसगुल्ला रहतै कि भाते दालि अरे दै तरकारी? के भोज भात नहीं देते तऽ फिर केना होतै? सही मुड़न बात। पूजा नहीं भेलै। अहाँ कहू ने केना की करबै? आँय, तैयो भाते दालि तरकारी रहए दियौ। हमरो बनमे इएह विचार छल, भात दालि तरकारी गरम गरम उतार के सबके एक पंक्ति में बैठा ए के ई खिया सब मूड़न में नहि होइ छै, होइ छै मिठाई सबसे शुद्ध भेल जाइ छै। आब देखियौ अहीं सब बड़ भेल, वहाँ सब जे जे समझेबै हमरा से से करैते। कहलिए कि पुली तरकारी के भोज के ना, पुली तरकारी रसगुल्ला सब रहते तऽ नीक लगतै। हेलो जीजा। ओते रहतै माय के अहाँके तब ना। अरे ओहि लगा चिंता करना, अहाँके सारू छथिन ना बाहर में, भेज देथिन। आइ अहाँके जेहन विचार। ओ तब यह पूरिया जिलेबी के भोज रहता। हाँ हाँ, वएह ठीक रहतै। नीक लगतै, नीक जिलेबी लगतै। आ ओहि पर से बुनिया छनवा देते। तब तऽ खाए पी के निचैन भऽ के जायब घरे नहि? हाँ, अहाँ सबके रहऽ पड़तै, कियाकि मेन गार्जियन तऽ अहीं सब भेलियै ना। हमरा मौगी मेर बुते कते एते ओरिया मैगे कते मैगे करैते? कहलिए कि सब बात भेबे के लेकिन अब छूते के व्यवस्था कतऽ हेतै? हाँ हाँ हाँ। क्या तो झोल कुटुम चा बहुते है ना, या के गो गोल हो अपना। हाँ से बात तो रे बाबू सही कहली, बात हम सोचबे नहीं केली कखन तो। ये कॉफी दाई, सूते हमरा के बड़ा व्यवस्था ठंडा तऽ पहिले लगैया। करे के हमरा चाही। एगो कमर दे दिया यहाँ, हम आराम से कमर ओढ़ के सुत आइ रहब। हमरा खातिर तऽ इएह घर ठीक रहतै। हम आ इएह जीजा घर जी, जीजा जी, जीजा जी। आँय? बैठू ना, बैठू ना। नहि नहि, हमरा स्थान धरे दिअ। अपने कहियौ। देखियौ, 8 बजे के बाद हमरा बिस्तर पकड़ नहीं लेबाक नहीं नहीं, चाही। घर में तो हम सुतबे। भौजी नहि नहि, अहाँ रुकू ना, केना रुकू ना। जेबै? हम सुतबै। आइए। चलू जीजाजी। हाथ अपना बेटा के दुनू नाइनटा के घर है, दुनू माय बेटा एहिमे रहै छली, अहाँ सब कतऽ से हटबै? दीदी, रे बौआ, जाय दे हमरा दुनू। रे बौआ, रुक न, रुक न, ये व्यवस्था कनिको करै मामा छियै। नहि तऽ तू तऽ औगतैये कॉलेज जा अखन करै नहि छियै, व्यवस्था व्यवस्था करै करै छियै। हमरा काल्हि अहाँ जाय बाहरे मे रहू। फुफा साथे तू सुति रहिया। की हमरा करिए कहबा हम तऽ ओते गोटा के कतऽ सुतबियै? हम एकेटा घर है, अपने सुतबै कि हिनका सबके सुते? गै म्या, गै म्या, मंगला बौआ, हाँ मंगला बौआ तऽ अलेल घर छै आ हुनका घरमे ज्यादा आदमियो सब नहि छै, सब तऽ बाहरे परदेश रहै है। किया नहि सब पर पाहुनके कर कुटुमके लऽ जाकऽ आ ओते सुता दी ओकरे घरे? देखू भाभी, सर कुटुम के रहे के लेल कोनो दिक्कत नहीं छै, कियाकि देखै छियै अइल फैल हमर जगह छै की तऽ कतौ पर आबि के सुति सकै छी। अच्छा। हाँ। ताहि दुआरे तऽ अहाँ अंगना अयलहुँ हँ। हाँ, बात रहले दुनू घर के तऽ ओ घरमे तऽ बुझियौ हमर दादा परदादा के कागज पत्र सब रहै छै, संदूक सब रहै छै, तऽ ओहिमे तऽ हम केकरो घुसी नहि दै छियै। यहाँ तक कि हमहूँ घरमे नहि जाइ छियै, साँझ बत्ती देखा देलहुँ। अच्छा। आ तकर बाद घर बंदे रखली। अरे कोई बात एहि नहीं, घर- एकेटा घर में सुति रहतै। नहीं नहीं नहीं, एहि घर तऽ पूरा हमर बुक से भरल छै, पूरा कॉपी किताब से भरल छै, तऽ ई घर में जगह नहि छै आ कनी जगह छै तऽ ओतऽ हम सुतै छियै, बुझलियै? तऽ सर कुटुम के यहाँ पर अहाँ सुता सकै छी, कोई दिक्कत नहि छै। बरामदा पर? हाँ हाँ हाँ, अरे कोनो दिक्कत नहि छै। हैं, यहाँ चौकी लागल छै, सेजौठ लगा देबै आ सबके सुता देबै। आ देखियौ बौआ, हम गरीब छी, मजबूर छी, लाचार छी, दूरा दरवाजा नहि आ ताहि दुआरे कनी दिक्कत भऽ गेल हँ। बेटाके मुड़न के लिए सर कुटुम्ब अतै आयल छी, कहाँ सुतेबै बैठेबै, ताहि दुआरे अहाँके पास एलहुँ हँ। आँय, आओर नहि तऽ कोनो दिक्कत नहि रहतै, पैसा कौड़ी रहतै तऽ कतहुसँ कतहु टेंट वाला सामान सब आनि लेतियै, लेकिन पैसा कौड़ी तऽ नहि ने है ओते, अकेले हमर घरवला कमाय वाला, ताहि दुआरे कहलियै। नहि नहि, ओहि ला कोई दिक्कत नहि छै, रहै ला कोई दिक्कत नहि छै, चौकी खाली छै, इहो पर सुति सकै छै, यहाँ बरंडो पर सुति सकै छै। अच्छा। हम अहाँके मना केलहुँ हँ? ओ तऽ कोई बात नहि बुआ, जाइ छी हम सर कुटुम्ब के लऽ कऽ आबै छी। हाँ हाँ। लेकिन बंद तऽ नहि ने कऽ देबै के? हाँ, के केहन बात कहै छी, केना बंद करबै? एखन बायोलॉजी के तैयारी करै छी हम। ओ। पढ़ाई एखन पूरा नहि भेलै हन, एखन रहबै एते। तऽ बस गेलहुँ आओर सर कुटुम्ब के लऽ कऽ एलहुँ। हाँ हाँ, जा। ठीक जाओ। छै, ठीक। कोई दिक्कत नहीं, जा। अचले छे बानल दिल के बनले लोहेदा ए मम्मी हो, अचले छे बानल दिल के बनले लोहेदा। की ये हमरा लाइन मारै छै की? अले यहाँ के नहीं लाइन माले छी। तऽ? अले देखियो ना, मौचा अहाँ के आंचला ओइल के छूतल हेतै के जा देखै जा छी। जा यो। हाँ। यो पाहु यो, अरे अरे देखी। की भेल, की भेल? हम फिल्म देखै छलियै, अहाँ हमरा देह पर आके सुति रहलियै। की कहै छी? अपने नींद से- लागल, हम जाइ छी आब सुतै ला। नींद से हमरा नींद लागल है, मौचा के नींद लागल है। ई, बाप रे बाप, दाइयो हे देख देख केना सुतै छै, लाइट दऽ दैया अरे गद्दार भैया लाइट। ए, की भेल यौ, की भेल? की करै छी? अरे अरे अरे, हल्ला गुल्ला कैला होइ छै सब? गे सब छूते दुआले। ओ सब सुतै ये दाइये, दुआरे? हम जाइ छी सुतै ला। अरे भौजी, कोई बात नहीं, चलू, सुतै के व्यवस्था भऽ गेलै। नहीं नहीं, हम दोसर के घर नहीं जाइ छी सुतै ला, अपने घर में सुति रहै छी ना। अरे अरे भौजी, आयल फैल जगह छै, ओतऽ कोनो दिक्कत नहि होत। अच्छा, ठीक। मंगला बाबू के घर छै, हुनके कहि कहलियै तऽ कहलकै भौजी सुता दियौ, कोई दिक्कत नहि, आयल फैल छै, अलेल छै। अच्छा, चलू ठीक ना। छै, ठीक। छप छप का तऽ नींद लागल है या मौचा के। हे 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 हे। जी चलू ना। नींद तऽ हमरा लगै है। अरे जगह पर तऽ चलू। अरे हमर झोरा किया अहाँ पजिया लेले छै? आय हमर झोरा अहाँ अरे कतऽ हमर छै, अरे हमर झोरा छै, अरे अरे हमर झोरा अरे छै। भौजी चुप हो ना। हाय हमर झोरा। या फूट, अरे लाठी सब अरे चुप। देखू बच्चा चिकन लड़ल नहीं करू, और जितने हल्ला करे के अत्ता कर लिया, ओतऽ गेला के बाद नहीं करब, कियाकि जेकरा ओतऽ जाइ छियै उ बेचारा विद्यार्थी है। आइ के मतलब की हमरा यहाँ ट्यूशन पढ़ावे ला भेज रहल छी? आ नहीं नहीं, ट्यूशन पढ़ला नहीं भेजै छियै। अरे हम एहि दुआरे कहलियै कि उ विद्यार्थी है, हरदम पढ़ैत रहै है, लिखैत रहै है, हल्ला गुल्ला करू तऽ डिस्टर्ब न होते। अरे हम हल्ला ले कसी, देखियो देखो देखो हमर साड़ी है कि ना? हमर ई हमर धोती है। अरे हमर साड़ी छै। ई के ने तऽ दो बहाक ना तऽ तू सही में यही के साड़ी है का? जीजाजी हाथ जोड़ के कहै छी, हल्ला गुल्ला ओतऽ नहि करब, कियाकि घसिया गेल छै एकदम। हल्ला घसिया गेल। राखू ई झोला, चलू। चलू चलू, हमरा नींद आ रहल है बहुत देश के। चल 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 चलू। हमरा घरला से वीडियो कॉलिंग बात करे किया? चला छूते ला चल। Honest is the best policy, India is the अरे अरे अरे, ये क्या कर रहा है? ए, मेरा देखो बुक, मेरा बुक मेरा से, अरे ये क्या कर दिया? मेरा कॉपी फाड़ दिया, मेरा बुक फाड़ दिया, सांस कर दिया ये बदतमीज कहां से दिया? ए अरे अरे बोले के भाग गया, ए भागा ये सब, हट गया सब, निकल यहाँ, मेरा भाग गया, नहीं निकल, देखो मेरा कॉपी फाड़ दिया, मेरा बुक फाड़ दिया। आय हटू ना। अरे सिर मारे बे, सिर। एकटा जे हमर झोरा छै, एतऽ जगह छगै छी। अरे निकालिए नहीं अरे सब, सब मुझे पढ़ाई में डिस्टर्ब हो रहा है। देखाबऽ लागल हमरा, देखाबऽ लागल। मुझे शोर शराबा पसंद अरे नहीं है। अपना छै। बूढ़ा क्या कर रहा है मेरे घर में? ये बूढ़ा क्या कर रहा है मेरे घर में? हाय, हाय। अरे हक के मैं गए। जा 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 जा। जीजाजी के पैर पैर दबा दे। देखो ना, देखो ना मेरे घर में मुद दिया। ये इडियट बदतमीज नॉनसेंस, दिमाग नहीं काम, हाय मौचा हाय। दिमाग नहीं काम करता है। ये कौन घर है कि धर्मशाला? हमरा ई मारा चला गेल का चला लगा मारा। नहीं तो तुम घर में मुँह तो करे, क्या धर्मशाला है? है ये ना दरवाजा हमरा क्या हुआ है अपना? है तो काहे आया मेरे घर पे? खरीद लेंगे आपको, पंचायत भवन रखे कब्जा में रखे। नहीं, भूतवा कौन है? कौन है भूतवा? कौन है? निकल। रे मछमुंडा, कनका सुइत रहले त तू एना बनबे रे बहु पोता। तोरा हम छोड़बौ रे? रे गुंडा फिरवा के मरवा देबो। तू कथी बुझ लेलियै रे? कथी बुझ लेलियै? तोरा ऐसन ऐसन के त हम आके पीछा घुमै छी रे। कथी बुझ लेलियै? बाजार खसवा नहीं कान दोगलवा। घर का उड़ा क्या समझ रही है? सुगर के बच्चा, निकलो यहाँ से, सब निकलो, सब के सब निकलो। कमीना कुत्ता हरामजादा सब, ये घर को धर्मशाला, सबको सामान सब फेंक दिया, घर में जाके मुँह दिया। शौचालय है रे पंचायत भवन में। मैं गे आओ ना, सबको एक दिन से पटाहा कर देते हैं। सोने दे तो टांग पसाने दे, टांग पसाने दे तो हगरे मुँह दे दे। तोरी बहिनी, मंगला चाचा त पूरा खिचिया गेल छलै गे। आय, हमरा सामने कहियो जबान उठा के बदल छल से। हैं? देखता देखता, चप्पल सब यहाँ पर रख दिया है। क्या है? चप्पल रख दिया है, हैं? मंदिर है, चप्पल रख दिया है, हैं? ले ले सब। हट करो ना तू, छी भगवान ना, चुप रहो ना, चुप। हैं? चौरापट्टी वाली, आज के बाद किसी कौर कुटुंब का लेखा नहीं आएगा मेरे दरवाजा पर, समझ लिए ना? नहीं तो हम सब बुरा कोई नहीं होगा। डार कर ससारू त, डार कर ससारू कोट लगा। गे मैं, कहलियै मौचा आब कतऽ छुतै? मौसा गोर फुटने बचर खसुआ, तोरा मौसा के बेसी पड़ल हाउ है। तोरी बहिनी, साली तेना ने जी, मारलक हमरा, मुतबा चो नहि गेल। साली जी। चुप रहू। बौआ ठीक है कहै है का। रे साला, दुबारे मुतै छी रे? ओहो। ताकि फेर आबि के मारो, भगाबू तो सा। नहि, बहल जाइ छियै, बहल जाइ छियै। खाना पट्टा लाल कऽ देबो। आखिर कते बजे तक जागल रहबै राति में? आइ कोनो न कोनो व्यवस्था लगाबू ना। ओहो तो चुप रहू अहाँ, चुप रहू। कते नीक जाकऽ देलियै सुतै ला कि सब गोटे सुततै, लेकिन नहि आँय, झगड़ा लड़ाई करके घर में हग बुत के घिरा के आ बोलक लिया, निकाल देला घर से बाहर। बाप रे बाप। नहीं तो रात भर बिल में दिया, भिनसरे टेम्पू पकड़ के चलि आयब अपना घर। ये ननद बाप रे बाप। जी, हमरा बिछाना बता दिया, हम सुइत हम अपने ठंडी से हमर देह बुझाए गद ले जाइए। हाँ। दोची, अहाँ तऽ चुपे रहू। अहाँ भौजाई ने भौजाई के नाम पर कलंक छी, अहाँ मौगी ने मौगी के नाम पर कलंक छी। आय, कन्ना हल्ला गुल्ला केलकै या के दैया के दैया, ओहि विद्यार्थी के किताब कॉपी फाड़ि कऽ सबटा नेटा उटा सुरैक कऽ आ फेंक देलकै। अरे हम सब थोड़ा नाक तऽ हमरा बहै छलै ओहि कलिया में, की कहै छियै हम? ऐ, आओ आओ, अहाँ सब आओ आओ। अरे बाप, ए, ई पंडाल कहिया लगेलियै अहाँ? ई आँय, पंडाल हम नहि लगौलियै हँ। के लगेलकै? धिया पुता बनौने हमे, कनिया पुतरा खेलै छै। तऽ हमहूँ सब कन्या पुतरा खेलबै। अरे चुप रहू अहाँ। ओही में सब गोटे के सुति के राति गुजारे के हा, हमर लाज बचावे के हा, हमर इज्जत बचा लू अहाँ सब। कहू ना काहे राति भरला इज्जत हमर बचा लिअ। एहि में सब गोटे सुति रहू। अच्छा ठीक है, अच्छा ठीक है, अहाँके लाज हम जोड़ै छी। बचायब। हाथ बचायब जोड़ै हम। छी। ठीक है, बढ़िया। हम एका सुति रहै छी। अरे जीजाजी, अहाँ बीच में सुति रहू। बोले न जाना, अरे साली जी के लाज अहाँ एनी गौर करू, एनी गौर करू, अहाँ एनी बचाना। गौर करू। अरे मुन्ना भोले न जाना, अरे साली जी के लाज बचाना। बुझ, एहि लए एतबे कम जगहमे कते शान्तिसँ सुति रहलै आ ओतऽ एते फैल जगह देने छलियै, तैयो नाक कान कटा देलकै, कटबा कटबी करि लेलकै, घिना देलकै ओतऽ। आँय, कहू तऽ सब्सक्राइबर बाबू, अपने सब एहनो करैके चाही? ई सब केलऽ से केलऽ, जे गलती से केलऽ, लेकिन अपने सबके कहि दै छी, कतहु भी कर कुटुम्बितामे जायब तऽ एना नहि घिनायब, एना नहि, जतहि दिए जहिना दिए तहिना रहि जायब। कहै नहि जेहन देश ओहन भेष पकड़ि कऽ रहि जायब। अगर नहि रहबै तऽ हिनका सब जकाँ करबै तऽ एहने बेजती होत।